हम गरीब छियै तऽ हमरा इज्जत नहि छै। अरे तोरा की भेलौ? गरीब के बहु बेटी के कोनो इज्जत नहि छै। तोरा तऽ एखनी, तोरा तऽ इएह हम आइ हम तोरा ने, तोरा इएह हम आइ हम तोरा दिनसँ, आँय? तोरा दिनसँ की भेलौ? की भेलौ? की भेलौ? मार दियौ। की भेलौ? मार दियौ। की भेलै? की भेलै? हम तब देख कथी तोरा कते काटि लेलियै तब पछुआ नहि नहि दाँत में टूटि गेल यार हैं देखी तऽ पूरी काटू ना ये काटिते छी तऽ ओना कथी लए खिसियाइ छी? पानी में गिरा तऽ बजो कर जल्दी करू ना, करू ना। तऽ हम कोनो बैठल छियै से? बैठल छी सब, बैठ बैठ काटै छै बुढ़िया, बूढ़ भए गेलियै। डाँर दुखा गेलै, कनिये काटलियै हँ। 5 कट्ठा खेत भरि दिनमे 2 गोरा काटलियै। बार काटले छै हनी, हम नरदिन तऽ दुनू एकटा पाइ लगतै, ओकरा हम रहबे करतियै। हँ तऽ ओ एना होइ छै, दब उनार हेबे करै छै। दब उनार हेबे करै छै। एके रंग काटना छै, एके रंग खाइ छियै से। यहाँ से डेढ़ा भात हम खाइ छियै। खाइ छियै ना? आ हँ। काम करे बोल खाइ जा। हे तेरी भला, हमरा काम नहि होइ छै ओते फुर्ती से। ओतऽ फरान से चल, काटू ने, चल काटू ना, काटू ना, बुझलियै? हाथ कटि जेतै, गोटदा लोहर के नहि काटना छै। चल काटू, ओ गोला पाम जा काटू। अले एकरा राखि दियौ। राखै चलो, राखै चलो, राखै चलो। बोल खसवा मुनि मत करा। अब ओइठा तोरा साँझ पड़ि जेतौ धान करे घरे। आब हे रे राम खेला ना छी रे। आबै छै बुढ़वा। भरा एलै मुड़ी मसाला आता तऽ खा से बैठ बैठ के खा। उठू नहि, उठ बैठे नहि। हे रे। हाँ रौ। साल हो पर रे। साँझ पड़लै तखनिये लरम। आई रे गिरहत के एको रत्ती खेलहा पिलहा के विचार छौ तोरा संग में रे? लो साँझ पड़लै ने अखनिये लरम लगै छै, दिन के तऽ अरे। खराल रहै छै खर खर। 15 किलो जे पानि देलियौ है, ई एकटा कला जे काटलही रे तू गोरा में, अरे मंगनिए के भेटै छै। ओ मालिक, हमरा देखै छी 5 कट्ठा खेत दुए गोरा काटि लेलियौ भरि दिन। ए हमर भनसिया तऽ भरि दिन हमरा देखै नहि छियौ हम जे तू काटै छी? उ जनी जाइत जे काटै छौ तोहर आ तू जे काटै छी, खाय ले एतेक एक अढ़ैया। पेट से, पेट से लाज राखबै तऽ दिन गुजर पेट से लाज बनि एके रंग रे। गो आब ओही में दब उना रहै छै। दब उनार की हेतै? देखै छियै ने हम बेचारी काट जे केलकै से। हमहूँ काटै छियै। देख, मालिक रे मुरही वाली आयल छलै खेत में रे? कहाँ? कना के मुरही लेली? नहि आयल रहे मुरही वाली को, हमरा भेटो नहि भेलै मुरही वाली। हमरा कहलकै हन अखनी दुखना। मालिक झूठे कहलकै नहि हमरो। कहलकै एक दौरा धान के मुरही लए लेलकौ हन। है बोलो से उ कहि देलकै। अब खेलना दे कहलकै हे। ना लेलकन हम। तू तऽ बहुत भला आदमी छ। नहि गो बड्ड पूछू भला ने। आदमी। छबे केल छै, ओहो खेते मे छै। ठीक छै, उ कहै छै तऽ आब हम मानि लेलियै, लेकिन हमरा कहलक एक दौरा के लेलको। मलकान भात न आयल रहै ना? अरे। भात खेलियै। चुप, बेसी बजबै हमरा लग मुँह लगा। नहि मालिक, गलती। हम जे बजबै तहूँ बजबी रे? जवाब नहि दै छै, कहू ने जहाँ बजैत रहै छै मालिक का की कहब। फेर बेसी कहि कऽ बजबी? हे भाई, पैसा ले जो दोकान पर सिगरेट भाई। अरे अरे अरे। पाइ लगा दै छै मालिक। नहीं लगेबै, हमर नहीं काटबै। जो तू दोकान पर सिगरेट लए कऽ अइहऽ जो। जैसे हेतै साँझ राति लगमे छै। साँझ भए जाए आ भोर भए जाए। कहलियै हँसुआ नेने आबै, आबै छै तुरन्त। जा जो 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 रे तू सोर फोन करे ताकै छी केन बात रे। राम खेलो। हँ मालिक। खालाइयो ला लिया। मालिक, एकटा सौ सौ करके लए आबै छियै। नहीं, एक तोरा धान के मुरही लेबे करके नहीं लेबै। जो रे जो रे। हमर तैयार बाड़ी साँझे से दुपहरे से कहि देबै सौ सौ। चल चल लेब। हाँ ले ले ले, कनिया ले ले ले, चल चल ले ले या धर दे धर दे। सुनी ना दे दे के घरो पर चल जा कर टाइमो लगते नहीं कोनो बात। बाप रे बाप, कनिया ए सुन, की काटबा? छोड़ दा, कते काटबा तू? रख है तेरी, तोरा कहने छी हम काम करबा। काम बनि तीरे बाबा, हम राम खेलौन से कटेबै, तू नहि काट, तू बस हमरा मन तोरा से काम करबे के नहीं। ओ बेचारा का जोर कते काटते, हम नहि काटते। हमर ने छौ, मालिक के आदेश नहि चलै छै। तोहर तोरा जे कहै छै से कर। की कहै? हम कहै छ ओकरा भेज देलियै, कोनो जरूरी नहि छै। आब तो नहियो काटबा तऽ कोनो बात नहि। बैठ, सुन बेटा, तू बुझै छ ने एहि गाम मे मालिक जे करै छै सएह होइ छै? हैं? पंचायती केना घुरै छियै गाम मे? पंचायती हम केना घुरै छियै? मालिक के आदेश चलै छै। के छियै बजे वाला? तू नहि कर एकटा काज। ई घोघ तो की एकरा हटबा ई की हेतै? एकरा हटबा ने कहे। हम सुनै छियै। अरे बाबा, एकरा हटाब ने, ई की हेतै? बजै लए चाहै छै 200 तऽ एकरा ई राखने रहबो तऽ हेतै। हटब है ने। सुन, तोहाँ जे छै काम कुछ न करे के छै तोरा, बुझि गेला ने? राम खेलौन के पठा देबै धान काटे। तोरा 10 सेर धान दै छियै ने, राम खेलौन के 15 सेर दै छियै ने, तऽ आध मन भेलै। तू ई सब हटबै, ई नहि हमरा नीक लगै छै। तू खाली हमरा मन में 10 से आध मन कहलियै ने, 6 पसेरी ले 1 मन दए देबै। लेकिन बस एकटा काज करिय, सुन, हम साँझ के ने आबै छी आ तू कनिए मिले ना रही, बुझल ने? हम हम आबै छी ने साँझ के ना, बुझल? तू कनिए व्यवस्था सब चीज के मिले ना रही हेतै। अच्छा, हमरा तऽ मन नहि कहै छै जाइके। आब ओ छोड़ा तऽ एबो नहि केलै। आब की कहै छै जे साँझमे हम एबऽ, लगभग 9 बजे के एबऽ हम। ले, ठीक छै न? तू एक रत्ती काज नहि कर। जते दिअ पड़तै तते मालिक दै लए तैयार छै, बुझलियै ने? ले, छोड़ा नहि चलि आबू। अच्छा, हम तऽ आब अपन साइड। आ सुना ने कनिया, कनिया और काट ले, चल आब नहीं काटे ताटे के छै जरूर, बुझल? ए ले, कनिया के लगा दे, चल आब। ले, नहीं जेबे सिखा के, चल आब। चलि गेलै मालिक। चलो ना। मालिक गो। सुनू ना। गो हले ना। सुनू सिगरेट ना पहले। पहले भाई ओ चल बात ना ठीक यऽ, बुझलियै? हमरा की की कहै था यऽ? की कहैत रहे? कि अहाँ सब गेलहुँ ने? हाँ। तऽ हमरा की कहै छला, अहिठाम बैठो तऽ एहिठाम बैठलियै, तऽ हमरा कहै छै कि से एना एना बात से अहाँ कथी लए धान काटै छै? अहाँ कहलहुँ धान काटै लए, अहाँ घर वाला कटाउ। तऽ हम कहलियै हम घरे वाला धान काटब, हम नहि काटबै? कहै छै ना, अहाँ नहि काटब, अहाँ बैठो ने, हम अहाँके 10 किलो पानि दिसलहुँ ने, आब अहाँके आध मन धान देब। और कोनो बात कुछो कहै छला? हाँ, तब कहतै केना केना तोरा पर हाथ दए हमरा धए देलक, बुझलियै ने? हमरा तऽ लास्ट कुछो बोल। सुनू ने, तऽ कहै छल कि हम 9 बजे आबै छी। रातिमे? हाँ। व्यवस्था मिला के राखू। हाँ, देखियौ ने, हम एहि बेर कहलहुँ हम। व्यवस्था मिला दै छियै। गरीब छियै तऽ इज्जत बेच के खाइ छियै अहाँ। देखियौ ने, वएह कहलियै। गो मालिक गो। की भेलै रे? ए ए सुन, हले सिगरेट ले। अरे अखनी यहाँ बैठना रह। अखनी नहि छै छुट्टी। एना रे रे, तोरा एक रति विचार नहि छौ रे? आ या विचार अब बात या करै छी। अरे तोरा ए, तू की बुझै छी? रौ तू बात तू की बुझै छी? ए, बुझै छी तू? हैं? हम गरीब छियै तऽ हमरा इज्जत नहि छै? अरे तोरा की भेलौ? गरीब के बहु बेटी के कोनो इज्जत नहि छै। तोरा तऽ एखनी, तोरा तऽ ये हम आइ हम तोरा ने, तोरा ये हम आइ हम बड़ा दिन सँ, हैं? बड़ा दिन सँ। की भेलो? की भेलो? की भेलो? मार दियो। की भेलो? मार दियो। की भेलो? की भेलो? की भेलो? आइयो। छोड़ दे, छोड़। पूरा कर पी जेबै। हाँ। की भेलो? की भेलो? की भेलो? ला हसुआ। अरे तोर की तऽ खोनामे उठेतै यौ। छौड़ा के टका की देलियै। भेलै? की भेलै? की भेलै छौड़ा मालिक? के टका देलियै की? छौड़ा दारू पीने छै हौ। की भेलै? की भेलै? छौड़ा दारू पीने। ए, अस्थिर अस्थिर अस्थिर। की की भेलै, कहू तऽ? ओकरा से पूछ रहे, माने कतऽ जाइ छी? यो हमें ओकरा देलिए टका जो सिगरेट किनला उ छोड़ा दारू पी के एले। आ ई सब जते बात करले सब आ झूठे ई छै। जे कहलकै एकरा कहलिए हम 9 बजे राति में हम आबै छियै। ससरा सरासरी गलती छै तोहर। आब हमें कहलिए उ जुति मिलेबै काटे खोटे के तै खातिर ओकरा 9 बजे के टाइम गलती देलियै। तोहर छै मत तोहर गलती मानऽ पड़तौ। अब ले तोरा दृष्टिकोण से यदि गलती बुझा पड़ै छै तऽ एकरा हम सन बुजुर्ग आदमी हाँ बुद्धिजीवी 10 गाम पंचायती केना पुरे छै आ से आदमी गरीबे दुखिया छियै जने में खड़ के खाइ छै मतलब की दिजो ई सब गरीब छै अब काम क्या रहल छै आ तकरा एहन नजर से देखबै तऽ केना के हम रहतै? तऽ ओहि भाव से नहि हम देखलियै तो लेकिन ठीक छै भोज देलियौ। जब तू कहै छह कहना रही। तऽ हम दर्शक वृंद से क्षमा प्रार्थी छी। एहन एहन किसिम के घटना होइ छै। आइ जे हम केलियै हकीकत के ई गलत नजर नहि रहना चाही। एकटा धनिको जे छै ओहो सामंतवादी किसिम के नजर जे छै ओ सरासर गलत छै, एकदम गलत नहि होना चाही। हम जे केलहुँ अपने सबके प्रदर्शन के लेल देखे के लेल तऽ तकर लागी हम क्षमा प्रार्थी छी। एहन गलत कोई नहीं करे के कोशिश करब और हमहूँ नहीं करबै। एकटा अपने से मनोरंजन सोच के हमरा सबके माफ करब, यहाँ सबके देखे के लागी बनेलिए ई वीडियो। यदि नीक लगल है लाइक शेयर सब्सक्राइब करब और बेल आइकन घंटी के दबावे ला नहीं बिसरब। नमस्कार। मैथिली ढोला बाद में करब। मैथिली ढोला के वो अपने बेल आइकन घंटी दबे तो अपने हेतै सब।